सब गोटाके नमस्कार, जय मिथिला। अहाँ देख रहल छी जे छै मिथिला समाचार। महाराष्ट्र आ झारखण्डके जे छै से 81 गो के विधानसभा प्लस 15 गो राज्यके बाय इलेक्शन, सङ्गे सङ्गे छै महाराष्ट्रके विधानसभाके एग्जिट पोल। सङ्गे हमसभ एखनका एपिसोडमे हमसभ महाराष्ट्रके एग्जिट पोल लऽ कऽ एलहुँ हँ। महाराष्ट्रके हमर सबके अनुमान, मिथिला समाचारके अनुमानके हिसाबसँ हमसभ बीजेपी गठबन्धनके, एनडीए गठबन्धनके, मतलब शिंदे ग्रुपके 110 गो दए रहल छियै, 288 गो हमसभ इंडिया गठबन्धनके 170 गो दए रहल छियै, अदर्सके 5 गो दए रहल छियै। ओहि अदर्समे जे छै समाजवादी पार्टीके सेहो छै आ सङ्गे सङ्गे जे छै से अहाँके चारि गो निर्दलीय उम्मीदवार छै। तऽ ई हमर सब ब्रेकिंग न्यूज अहाँके दऽ रहल छी शामके सन्ध्याकालीन 6 बाजल हँ आ सब गोटाके इएह जे छै मिथिला समाचारके ब्रेकिंग न्यूजके सङ्गे महाराष्ट्रमे पूर्णतः जे छै से इंडिया गठबन्धनके सरकार बनतै, 170सँ प्लस एतै ई, ओहिसँ माइनस नहि। आ प्लस एनडीए के, मतलब महायुतिके यदि बात करी तऽ 110 गो हमसभ जे छै से दऽ रहल छी महाराष्ट्रमे। तऽ सुबह शाम सन्ध्याकालीन 6 बजेके ब्रेकिंग न्यूज यऽ अहाँ सब गोटाके एग्जिट पोलमे महा एपिसोडमे अहाँ सब जेनाकि अहाँ सब कल्पना सोरेनके रैली। हमसभ धन्यवाद अहाँ सब गोटाके, अहाँ सब काफी सपोर्ट केलहुँ। तऽ प्रियंका वाड्राके ई ई वला विजुअल, सङ्गे सङ्गे राहुल गाँधीके प्रेस कॉन्फ्रेंस, तमाम 3 दिनमे जे हिसाबे अहाँ सब रिकॉर्ड मिथिला समाचारके सपोर्ट केलहुँ, 4 दिनके अन्दरमे हमसभ, 5 दिनके अन्दरमे जे हमर सबके एपिसोड यऽ से लगातार जनसभा भऽ गेलै राहुल गाँधीके, 550 वाच टाइमके सङ्गे अहाँ नया कीर्तिमान स्थापित। धन्यवाद सब गोटाके मिथिला समाचारमे एग्जिट पोलके महाराष्ट्र पर।